नमस्कार, सादर प्रणाम। फेर अपने सबके बीच दर्शक भगवान रामलाल मैथिली मोटिवेशनल पर एकटा नया टॉपिक लऽ के आयल छी। आशा नहि बल्कि पूर्ण विश्वास छै अपने सब रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनलके बहुते प्यार देलहुँ हँ, बहुते माया देलहुँ हँ। एकर लागि अपने सबके हम सदा आभारी रहब। बहुत सारे देश अखनी नेता सब हिला रहल है अपन कृति करिके, जनता का प्यार करिके, जनता का गोड़ लागि के, अपन देश के तरक्की कए के, राजनीतिक से लए के कूटनीतिक तक तरक्की कए के अपन अपन देश के बहुत हाईलाइटेड करलक। सब नेता अपन तरक्की चाहै छै, अपन देशके तरक्की चाहै छै, अपन जनताके तरक्की चाहै छै। एहि सन्दर्भमे हम आइ बातचीत अपने सबसँ करब। नेताजी वास्तवमे नेता जनताके भगवान होइ छै। अगर असल जनता प्रति लगाव, जनता प्रति झुकाव, जनताके दुख दर्दमे जे नेता साथ दै छै ओकरा कलयुगके भगवान जनता मानि लै छै। एहि तबरसँ, एहि विधि विधानसँ अगर जनताके माया प्यार स्नेह दैत रहू, वएह नेताके नाम इतिहासके पन्नामे लिखल जाइ छै आओर सदैव जनता सब याद करैत रहै छै। आ जँ नेताके गलत प्रक्रिया, नेताके गलत प्रवृत्ति सब हुअ लगै छै तऽ वएह जनता फेर ओहि नेताके दानव कहि कऽ सम्बोधन सेहो करै छै। एहि परिपाटीमे, एहि सेरो फेरो, एहि बातचीतके दौरानमे अपने सब केहन नेता बनै लए चाहै छी? अपने सब इतिहासके पन्नामे नाम लिखबै लए चाहै छियै कि नहि चाहै छियै? अपने सब जनता भगवानके दिलमे घर बनाबै लए चाहै छियै कि नहि चाहै छियै? ओ अहाँ पर भर पड़ै छै। जनता विकासके तऽ भूखल रहबे टा करै छै, आ विकास जँ नहि होइ छै तऽ स्नेह माया प्यारके जरूर भूखल रहै छै, जेकि आइके डेटमे नेता सब ओतनू दै लए छोड़ि दै छै। जखन जनतासँ वोट लए कऽ अपन राज सिंहासन पर जाइ छै तऽ जनताके कुछो हो ओकरा भेटै तक लए नहि जाइ छै, ओकर गाम घुरै तक लए नहि जाइ छै। ई बहुत बड़का भारी विडम्बना छै। जनताके दिल दिमागमे, जनताके दिलमे अगर घर बनाबऽ चाहै छै राजनीतिक करैवला युवा पीढ़ीसँ लए कऽ आ जे अखन तक राजनीतिक पेशामे छियै, देश आ जनता प्रति अहोरात्र खटैवला छियै, हुनका सबसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपने सब जनता भगवानके श्री चरण कमलमे अपने सब सादर प्रणाम सब दिन करैत रहियौ। जनताके अगाड़ीमे जाकऽ अपने मुस्कुराइत रहियौ, जनताके स्नेह माया प्यार करियौ। पैसा कमेनाइ बहुत बड़का भारी बात नहि छै, सब चीज एहिठिना छोड़िके जाय पड़त। अरबपति रहू, 10 शहरमे बिल्डिंग रहए, बहुत सारे पैसाके बोझ पर सुतल रही, ई मानि नहि राखै छै। हँ, पैसा जरूरी छै, नहि छै से बात नहि छै, लेकिन जनताके तरसा कऽ, जनताके दुख दए कऽ, जनताके आँखिसँ लोर खसा कऽ अगर अपने सब एहन पैसा कमबै छी तऽ बहुत निन्दनीय छै। कहलकै 100 दबाके एक दुआँ होइ छै। जे पैसा घोटाला कए कऽ राखने छियै, जे पैसा भ्रष्टाचारी कए कऽ राखने छियै अपने सब, ओ पैसा फेर ओहि गरीब जनताके खातामे चलि जाइ छै। जेनाकि बहुत बड़का भारी बीमार पड़ि जाइ छै, बहुत बड़का बारी कोनो लालछना लागि जाइ छै, बहुत बड़का बारी कोनो फेरी लागि जाइ छै। ई सब पैसे लए कऽ मेटै छै। तऽ गरीबके पैसा फेर गरीबके घर चलि जाइ छै, दबाइवला लए जाइ छै, कपड़ावला लए जाइ छै, बहुत सारे चीजमे खर्चा भए जाइ छै। कहलकै एहिठिना कहने छै एहन कने खाइ जे मोछमे नहि लागै। राजनीतिक करैवला लोक दूरदर्शी होइ छै। जनताके सता कऽ बहुते पैसा जमा कए कऽ की करबै अपने, जब जनते खुश नहि छै। तऽ 1 टकामे अहाँ 75 पैसा खा लिअ, 25% तऽ काम कए दियौ। आ नहि सदाचारी बनै लए चाहै छियै, देशभक्त बनै लए चाहै छियै, जनताके दिलमे ढुकल रहै लए चाहै छियै, तऽ अपने 75 पैसाके काम कए दियौ, 25 पैसा राखू, जनता हँसि कऽ अहाँके दए देत। आ नहि सोलहनी जब जनताके खून तानबै, बददुआ देत, ओहि पैसामे भावंश नहि हैत, बहुत सारे समस्या सङ्गे जूझऽ पड़त। किया तऽ 10 के हांकाल बढ़िआँ नहि होइ छै। अरे भाई, जनताके एक रति प्यार कए कऽ जाचियौ ने। जनता शोहरत नहि मांगै छै, जनता मुस्कान मांगै छै, स्नेह मांगै छै, प्रेम मांगै छै। और समय समय पे जे जनताके समस्या होइ छै, ओहि समस्याके समाधान मांगै छै नेता सब। अरे फोन तक उठबै लए तैयार नहि छै नेता सब। एक कल अहाँ जनतासँ बात कए लेबै तऽ जनता अपार खुश होइ छै आओर अहाँके भक्त बनल रहै छै। नेता सब कहै छै अखनी जनता भगवान हो, नहि, नेता भगवान छै। नेता एहि सन्दर्भमे अखनुका भगवान भए गेलैए। जनताके नामसँ कहै छै जे जनता भगवान छै, लेकिन जीत के गेलाके बाद ओहि जनता भगवानके भेटैयो टा लए नहि आबै छै। जब 5 बरस पुगि जाइ छै तब फेर वोट लै लए आबै छै, तऽ ओ जनता अहाँके फूल नहि ने देत, वोट नहि ने देत, पत्थर देत। तऽ जाहिसँ 5 सालके बादो हमरा जनता भगवान फूल बरसाबै, हमरा बैठे लए कहै, हमरा एक लोटा पानि दे, हमर आदर सत्कार करे, एहन नेता बनू, देशभक्त बनू, जनतामुखी बनू, ताकि दोसर बेर अपनेके वोट मांगे लए नहि जाय पड़तै। ओहिना नॉमिनेशन देबै, एक बेर सादर प्रणाम सबके कहबै, सब जनता अपनेके वोट दए कऽ फेर सिंहासन पर बैठेतै। एहन प्रकारके नेतागिरी करबै, सबके कल्याण हेतै। जनताके एक बेर माया प्यार स्नेह कए कऽ जाचियौ, अपनेके खुशीके झोला लटका देत, ओहिमे फूले फूल रहत। धन्यवाद। फेर आगामी दिन मैथिली मोटिवेशनल पर दोसर एपिसोड लऽ कऽ आयब। ता देरके लागि हम रामलाल अपने सबसँ विदा भए रहलहुँ हँ। धन्यवाद, सादर प्रणाम।